सर, पहिने रिपोर्ट लिख लिअ ने, तहन घूस वाला पाई के हिसाब किताब करैत रहब सब दरोगा मिल कऽ। चल लिखा रिपोर्ट पहिने आब। हमरा घर में काल्हि राति में चोरी भऽ गेल। अच्छा, पूरा चौहद्दी में जे चोरी के हल्ला छै ओ चोरी तोरे घर में भेल रहौ के? हाँ यार, की कहू। कथी कथी चोरी भेलौ है से एफ I R लिखा पहिने। सोना चानी बर्तन बासन पाई कौड़ी किछ नहि चोरेलक चोर। रौ भाई, जहन किछ चोरेबे ने केलकौ तऽ चोर आयल किया रहौ? आब की कहू हम। कहियो ना लाज किया होइया, कहियो भाई फरछिया के कहियो हम सबटा बात, लाज नहीं करू। जहाँ रिपोर्टे लिखबे ला एलहुँ तहाँ लाज कथी कहियो। की भेल रहे रे करिया? अरे की कहू, चोर सब मिल के हिनकर घर वाली के लऽ कऽ भागि गेलनि यार। राव भाई। अरे हाँ सर, दिनकर हिनकर राति बिराति जे बितनाइ मुश्किल भऽ गेल छनि, जे छै से दिन राति ओ घरे वाली के आस लगा लगा कऽ कानैत रहै छथि। घर में एतेक सोना चांदी के रहैत घरवाली के लऽ कऽ उड़ै, मतलब घरवाली के लऽ कऽ भागि गेलौ। हम ओहि चोरवा के पैर हाथ जोड़ैत जोड़ैत रहि गेलहुँ कि सोना चांदी लऽ लिअ, हीरा लऽ लिअ, जहवरात लऽ लिअ। अच्छा। हमर बाबा परबाबा के जतेक संपत्ति अछि सब लऽ लिअ, मुदा तैयो नहि मानलक सार सब। आइ काल्हि के चोरो सब ठरकी होबऽ लगलैया। ओ तऽ अल्लाह के करम छै, हमर तीनू साइर के नहि लऽ गेल। अच्छा, तीनू साइर छोड़ि देलका? अरे भाई साहब, हम कहलिए घर वाली के लऽ जाइ छै तऽ लऽ जो, मुदा साइर सबके नहि लऽ जाय देबो, चाहे हमर जान किया ने चलि जाय। आराव बाय। गोली मारि दैतियन सार सबके, अगर हमर साइर के हाथो लगेतै तऽ। हे भोली बाबू, सर के इहो कहियौन जे ई अहाँके दोसर बियाह छलै, पहिल घरवाली नहि छलै। हाँ याओ। हाँ हाँ, 5 साल पहले हमर एगो और बियाह भेल रहे, लेकिन ओ घरवाली नहीं रहली। अच्छा, अहाँ बिल्कुल चिंता नहीं करू, बिहार के पुलिस फोर्स पर भरोसा राखो, हम सब कत्तो ने कत्तो से ओहि चोर के खोज ले बेटा करबै। ई जे छै से डीआईजी साहब, अहाँ हिनकर चक्कर में नहीं रहू, हिनका घर में चोरी डकैती सब होइते रहे छै। की मतलब? अरे भाई, आइ से 5 साल पहले से हो हिनका घर में डकैती भेल रहे। Oh, no. आयो, सही बात छै। हाँ सही बात छै, 5 साल पहले सेहो भेल रहे डकैती हमरा घर में। अच्छा, पछिला बेर जे चोरी भेल रहे ओहि में कथी कथी चीज सब चोरी जे छै से चोर जे छै से चोरा के भागि गेल रहे, लिखो पहिने हमरा पछिला बेर का चीज सब लिखाओ, ओकर बाद एहि बेर का चीज, एहि बेर का डिस्कशन करब जे छै से। ओहि चोरी में डकैत सब हिनकर पहिल घरवाली के लऽ कऽ भागि गेल रहनि। रौ भाई, मतलब महींस बरद के चोरी सुनलिए, सोना चांदी के चोरी सुनलिए, घोड़ा गाड़ी के चोरी सुनलिए, मुदा घर वाली के चोरी ओ दू दू बेर पहिल बेर सुनि रहल छियै भाई। मतलब की भऽ रहल छै दुनिया में आइ काल्हि, एना होइ छै? सर, ई मिथिला छै, एतऽ किछो भऽ सकैया। अच्छा ई कहू, अहाँ ओहि चोर के चिन्है छियै? किछु हुलिया तुलिया याद अछि ओहि चोर के केहन छलैया? मतलब चिन्है छियै अहाँ ओहि चोर के की? हाँ। हाँ, चिन्है छियै? हाँ। सर, ओ चोर हिनकर बचपन के दोस्त छनि, क्लासमेट छनि हिनकर, जे छै से सुखैनी ठाकुर नाम छै ओहि चोर के, तऽ ई चिन्है छथिन ओहि चोर के बढ़िया सँ। रौ बाय। ओ बच्चे सँ हमरा परेशान कऽ रहल अछि, की कहू। की भेल रहे बच्चा में? सर, हैया हम कहै छी, बच्चा में ई की केने रहथिन तऽ ओकर गर्लफ्रेंड के सर जे छै से ओ अथी नहि होइया वैलेंटाइन डे, ओहि दिन एगो गिफ्ट दऽ देलखिन ओकर गर्लफ्रेंड के, वएह कोना से सार एखन तक ओ बदला लऽ रहल छै हिनका सँ। अच्छा, मतलब बच्चा वाला बदला एखन तोहर घर वाली के भगा भगा के लऽ रहल छौ नहि? लेकिन तू टेंशन नहीं ले, तू बिल्कुल टेंशन नहीं ले, हम ओहि सार के, हम ओकरा पकड़बै नहीं आब, हम ओहि सार के सीधे एनकाउंटर करबै आब, तू बिल्कुल टेंशन नहीं ले भाई। सरकार सुनू ने। हाँ कह। घर वाली अगर नहियो वापस हैत कोनो बात नहि, खाली टा बस हमरा सातो साइर के बचा लिअ। अच्छा। हम घरवाली के बिना रहि लेब, मुदा हम सातो साइर के बिना नहि रहि सकब यार। ओकरे सब के लेल तऽ हम जीबै छी। यौ भोली बाबू सुनू, अहाँके एहिमे पुलिस किछु नहि कऽ सकैया। हमरा अहाँ सुपारी दऽ दिअ ओहि सारके, सुखेनिया के, हम एनकाउंटर कऽ देबै सारके। बिहार पुलिस पर भरोसा नहि करू, ई सब कोनो कर्मक नहि होइ छथिन। रौ बाय, एनकाउंटर? दुकान के काउंटर पर तऽ टॉप नहि दै छौ तोरा कियो, आ एनकाउंटर करऽ चलल है सार चोरवा। लाउ ने बंदूक, देखा दै छी केना एनकाउंटर होइ छै से। यौ भोली भाई, हिनका पर भरोसा नहि करू, हिनका सब बुते एनकाउंटर तेनकाउंटर नहि होइ छनि। अच्छा। परसुओ एकटा छोरा बेचना नाम के एकटा छोरा के एनकाउंटर कऽ लै लए लऽ गेलखिन, आ बंदूक से जे छै से कहलखिन ओहि छोरा के भाग, जे भागतै तऽ पाछू से गोली मारि कऽ एनकाउंटर कऽ देबै। लेकिन ओ छोरा भागैत भागैत भागि गेलै, लेकिन हिनकर सबके बंदूक में गोली नहि निकललनि यार, निकलबे नहि केलै, चलबे नहि केलै, बंदूक जाम भऽ गेलै। अरे बाय, हाँ यो इंस्पेक्टर साहेब। अरे भाई, मिस्टेक भऽ गेल रहे, ओ जंग वाला बंदूक जे छै से धरा गेल रहे ताहि दुआरे। लेकिन एक बात नहि छै, एहन बात नहि छै जे छै से हम सब एनकाउंटर नहि कऽ सकै छी, एहन कोनो बात नहि छै। हम सब एनकाउंटर जे छै से कऽ सकै छी भाई। नहीं नहीं, अहाँ सब पर भरोसा नहीं अछि हमरा। हम ई केस वापस लऽ रहल छी। करिया, ई केस हम तोरा हाथ में सुपुर्द कऽ रहल छियौ, तू ही देख लही आब। अहाँ भोली भाई, अहाँ बिल्कुल टेंशन नहीं लिअ। हम सब जे छै से, हम जे छै से देख लेबै केस के। अहाँ हमरा हवाले किछु पैसा हमरा दिअ और हमरा हवाले केस करू। जकर हजमा केस काटे से पहिने हाथ धोबै छै, ओहि आदमी के पुलिस केस दऽ कऽ बिहार पुलिस के अपमान कऽ रहल छी तू। तोरा भरोसा नहि छौ हमरा सब पर? जंग लागल बंदूक लऽ कऽ एनकाउंटर करै लेल जाइ छी आ हम अहाँ पर भरोसा करू? ए एतबे नहि, दूगो पुलिस के तऽ ड्यूटी पर लगेने छथिन ई सब बंदूक सबके जंग छोड़बै के लेल। कहियो हम झूठ बाजि रहल छी? यौ इंस्पेक्टर साहब, हम झूठ बाजि रहल छी तऽ कहियो कनी। बिहार पुलिस लग केस रह दही चुपचाप, करिया भरिया के नहीं रही केस। हम सब ऑफिशियल तरीका से एकर जांच करबै, तू बिल्कुल टेंशन नहीं ले, हमरा सब पर भरोसा राख, हम सब एनकाउंटर कऽ कराबै। हाँ। अच्छा ठीक छै, बंदूक सब में से जंग छूटि जाय तहन हमरा इन्फॉर्म करब। हाँ इंस्पेक्टर साहब, केस तेस आबू तऽ सॉल्व नहीं हैत, फिलहाल जंग लागल बंदूक सबके जे छै से अहाँ करू तेल लगा लगा कऽ छोड़ाउ और रेस्ट करू थाना में जे छै से। अहाँ सब उतर नहीं हैत, हम देख लेबै। ई वीडियो देखै के लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। अगला video Maithili planet YouTube channel पर सेहो आयत, तऽ अहाँ सब जाउ आ डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक देल गेल छै, जल्दी से चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ। और एकटा बात, उगना कैब आइसँ देवघरमे सेहो शुरू भऽ रहल अछि, तऽ कॉन्टैक्ट नंबर देल गेल अछि उगना कैबके तरफसँ, ओहि नंबर पर कॉल कऽ कऽ अहाँ सब एहि सुविधाके लाभ उठा सकै छी। धन्यवाद।